हम्मा महतारी खाली सब काम हमरे पर के चलि जाइ है, एकोटा काम करबे नहि करी। केना बुझाइ हम एहि घरके नौकरानी छियै, केना बुझाइत रहै। गे बौआ दुलारी, दुलारी। हाँ, कथी भेल? ना बौआ गे कनी। हाँ, कथी भेल? अरे तो भऽ गेलो, मन थाकि गेलै, बैठ ना कनी, एगो बात कहै छी। बौआ, माय नहि हो घरे? कैला, हमरा माय से कोन काम हो तोरा? काम छल। अच्छा, माय नहि हो ना तऽ एक और भात हो घर में, कनिका ले ले आबा, दुपहरिया के दवाई खाए। तोरे ला हम कऽ के देने छियौ कि अति चंदा काकी तऽ हम दऽ देबी पूरा भात निमन। इतना कैला बजै छै बौआ? एक और देला से कथी घटि जतौ? तोरा बेटी के हाथ में घाव भऽ गेल हौ, बना के नहीं दै हौ खाय ला, सब इच्छा मांगे। गे बौआ, नहीं देबे तऽ नहीं दे, लेकिन हमरा बेटी के लागी ना नहीं बोल। बेचारी हमर बेटी कते काम करिए, देह तोड़ के काम करिए, घर करिए, बहरा करिए, हमरा देखिए। एगो बात कह तके काकी, तू एते बम बम भैया के टेंशन दैत रहै छीही, बेटा के पतर कतौ कहियो तोहर बेटी? से बात नहीं कह बौआ, अभी तो हमर धन के उहे बेटी हबा से बेटा बनल है। देखी छी, भूखे बौआ रहल छी, एकर दाना खाय लागी कि दवाई खाय, आ कतौ बेटा छिछियाइ छी से की जाने गेलिए, कोनो मतलब है? एगो बात कह तके काकी, तू मरबी ही काल्हि के दिन में तो तोरा ये बेटी थोड़ी काम देतौ कि बेटा काम देतौ? नहीं, बम बम भैया के बात केला नहीं सुनी छी? ओ छौरी हमरा नहीं सोहाइत रही। कथी कहियो, देबे तऽ दे, दू कोर खा लै छी दवाई खाइके है। ई बात सब नहीं कह, तू बात नहीं बुझबी, तू अभी बड्ड छोट छै। ई खारी जखा कलपै छै, चल खिया दै छियौ। चल दै छियौ। गे बौआ, कनिका उठा ना। कथी कहियो, बड्ड मन खराब। माय, भैया हो, बम बम भैया, माय, कहाँ कोइ देखै छियै? सब कतऽ चलि गेलै? माय। कथी भेल? माय कतऽ भैया? माय न हो घरे। माय नहि है घरे? कतऽ गेलै? गेल होती यही टोला सब में कहीं गया। टोला सब संग? हम्म। दवाई खेलकै? की जाना, हम न देख लियो दवाई खलको कि न। आइ हो, तू घर रहै छै तऽ एतनो नहि देखै छै कि माय दवाई खेलकै कि नहि खेलकै? बेटा छै कि तू ओकर दुश्मन छ? ए, उहे काम, अब उहे काम हमरा रह गेल, दवाइये खलकी कि न से देखित रहू। सुन न, तोरा तोरा से एगो काम रह लगे। कह, कथी? एने ना, बैठ बैठ। कहलियो आ, बेटी धन होइ छै पराया, बुझली? आइ न काल्हि अपन घर छोड़ि के एकटा नया घर में जाए पड़ै छै सबके, जते लेडीज छै। ताहि लेल कहलियो आ कि आब अपना जीवन पर ध्यान दे। ई रहि गेलै ई घर के तऽ हम केहनो चलाइए लेबै। आब तोरो सोचलियो जे शादी ब्याह कर दितियो, तू अपना घरे खुशी से रहिते। आइयो भैया, हम केना अभी तऽ शादी कऽ ले तोरा के एना छोड़ि के? छोड़ छोड़े के कोन बात है? हमसब कोनो दूर हो जब आ शादी ब्याह होइत तऽ कोनो तू हमेशा के लेल उहे चलि जेबै? अइबे जेबे करबे ने। ओहन बात नहीं है भैया, मम्मियों के मन खराब है, यानी अपना के स्थिति नहीं ठीक है, तो हम अभी केना बियाह करके चलि जाइए? हाँ गे, माइये दुआरे तोरा कहै छियौ। माई अभी जीता है तऽ तोहर शादी ब्याह देख ली तू। माई के कोई भरोसा है कहिया मरती न मरती? हम चाहै छी कि माई के जीवने में तोहर बियाह हो जाए ना तऽ सब निमन से हो जतै। नहीं भैया, हम बियाह नहीं करब। कतनो कुछो भऽ जेतै तैयो हम बियाह नहीं करब। आ तू कतनो खेखन के हमरा कहि देबह ने कि ठसके बियाह कऽ ले, तऽ हम नहीं करब, कैलाकि हमरा तोरा पर भरोसे नहीं है, बुझलह? माय के तू मरिते रहते, तू मरिते छोड़ि देबह, तेहन इंसान छ। बेटा थोड़ी छ, बेटा के नाम पर तू शैतान छ। दुनू मतारी बेटी एक पेट न छै कैले? हम्म? न उ नाक पर माछी बैठे दै छौ आ न तू। निमन बोली कहै छियौ तऽ न बुझाइ छौ। सब दिन कथी मानू तोरा जे सब दिन एही घर में रही आय? कैला, तोरा खर्चा पानी जोड़ऽ पड़े है? खर्चा पानी के बात न है। तू जोड़े छ घर के सब कुछ, आ 12 जगह भरि दिन घूमैत रहै छ। नहीं जोड़ऽ पड़े तो तू अत्ते बजै छ, अगर जोड़ऽ पड़तौ तब आय? सब कुछ तो हम कर छी घर के, उल्टा ले हमरा पर बजै छ, उल्टा ले तू। ज्यादा रोब न झाड़ हमरा पर। जे कहै छियौ से करे पड़तौ। जे लड़का खोज देबो ओकरा जोरे तोरा बियाह करे पड़तौ, बुझले? ऐसे मने एहन कर ना, तू है जाके बियाह कर ना, हम केला करू आय? एगो काम कर के दिमाग खराब केने है, दिमाग चल के खा। एको गो बात बुझै छियै हमर? देख लेलियो सबके, घर में कोई बात बुझबे न करे। मंदिर पर मंदिर हवा गांव में बनल। भगवान सब है एगो बात न हमर घर में ऊपर होय दैया। गोर टूट गेलो बाबू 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 के भऽ गेल हो कतऽ रे सार के छै रे के छै रे सार बाबू भाई भाई तू जे बम बम रे के कोई एने कर चला एने कर चला एने कर चला रे सार बाबा सार कैला अइला बीच में ढोला ढोला कर काम रे कर बेसी चोट लागि गेल बा टूट गेलै बाबा रे भाई देख न हमर गलती है न तोहर गलती, एहिमे गाड़ी के गलती है, गाड़ी में ब्रेके न रहल। रे साल गाड़ी चलावे छै तऽ पहिले न होलो देखे ब्रेक है कि ब्रेक के चक्कर में अभी हमर गोड़ टूट गेल के इलाज करत के के आ दोसर आदमी रहते तऽ इलाजो करा देतौ, गाँवे के आदमी छै संगी साथी तऽ हो न मैनेज कर न भऽ गेल। मैनेज करू ई गोड़ केना ठीक होते हम न मैनेज करबो। चल ढोला साला 1000 रुपया आब भऽ गेल आब हित बन छै तऽ कहि दै छियौ ला न तऽ हम कछु ओने तोरो गोड़ काटि देबो हम। अठवा चुपचाप चल तो से यार गाड़ी गाड़ी देख के ना अबै छै चलाबे तोरा देख के न चले आबै छौ ए जा साला गाड़ी तऽ पीछे में आबै छै बीच में आबै छै दोसर आदमी रहतौ तऽ अभी मारबो करतौ नौकर के मार फालतू में 1000 रुपया। सार चोट तऽ लगबे केलक कनिका लेकिन 1000 रुपया तऽ हो गेलै ने। चल अच्छा ठीक है हम बात बुझि गेलियै। आब हमहूँ अपन भाइसँ सलाह विचार लै छियै तब अहाँके हम फोन करै छी तब अहाँके हँ या नहि हम कहि देब। चिन्ताके कोनो बात नहि है, होतै तऽ होतै। लू रखू। चंदन रे बौआ हाँ दीदी कनिके बाहर आ। हाँ, बोल कथी कहै छी? बैठ न तोरा से बात करै छै। बोल बोल। कहलियो बौआ हम जे फॉर्म भरे 2000 रुपया देने रहियो तऽ फॉर्म भरली केना की भेलौ? केना कही नहीं हम भरली हम तऽ ठसकी के दऽ देली पैसा। रे छोरा हाँ कथी सोचऽ लगले कतऽ डूबि गेले? नहीं कथू बोल ना कथी कहै छी? कथी पुछलियो? परीक्षा। हाँ रे परीक्षा नहीं कहलियो फॉर्म भरली कि नहीं? आजकल तोर दिमाग कतऽ रहे ध्यान कतऽ रहे रा? फॉर्म भरि देली फॉर्म परीक्षा होतै डेट निकलतै तब। अच्छा ठीक छै ने कोनो बात। आ कहलियो बौआ रौ हाँ तोरा से एगो सलाह विचार करे के छलै। केहन सलाह विचार? कहलियो लड़की वाला फोन केना छलै तऽ केना की शादी विवाह करबै आ धनिक मनिक पार्टी है आ देखियो लड़की कहै छै बड़ सुंदर है की विचार तोहर? अखनी हमरा बियाह करे के नहीं है बुझलिए। आ जहिया बियाह करे के होते ने तहिया तोरा हम अपने कहि देबो। अखनी हमरा पढ़ल लिखऽ दे आ बीच में डिस्टर्ब नहीं कर। अच्छा ठीक है ले आब तोरा पढ़े लिखे के मन हो तो पढ़ लिख बुझली। तो हम लड़की वाला फोन कऽ के कैंसिल कऽ देबै लेकिन एगो बात हमर याद राखि ले हमर इज्जत प्रतिष्ठा पे कहियो आँच नहीं आबऽ दिह। आ नहीं तोरा कोनो एहन लड़की पसीन हो चाहे छै तऽ हमरा कह हम ओकरे से शादी करा देबो। एहिमे लजाए कोन बात है? के दीदी तू केहन बात बजै छै? तू ही तऽ एकटा हमर दुनिया संसार माय बाबू सब कुछ छी आ तोरा इज्जत प्रतिष्ठा पर कहियो मान सम्मान पर हम आँच नहीं आबऽ देबो बुझलिए। एहन बात नहीं बजे आइ दिन से। अच्छा ठीक है नहीं कोनो बात हमरा भाई पर हमरा पूरा विश्वास छै। ले जो आराम पूरा कर। विश्वास बना के राख बुझली कि नहीं? हाँ, जा ना। कनी ऊपरी। मारबो कुत्ता के नहीं जो पढ़ के आ मोबाइल नहीं चलाबी हम कहि देलियो। तब हमहूँ देखै छी साफ करिके काम काज सब। एते सुंदर लड़का रहले कथी हो गेलै गोर नहीं संपत्ति तो भरपूर है खबर भाई तो खुश रहते हैं। भैया था डॉक्टर भैया की समाचार है? ठीक है बड़ खुश नजर आबै छी कतऽ गेल छली ओनी? खुशी के बातें है भैया बुझला। गेल रहलिए अपने बहन के लड़का देखे बड़ी सुंदर लड़का है आ संपत्तियों खूब है बुझा ना बात फाइनल है। अरे चल बढ़िया बात है नीक लड़का घर द्वार है तऽ कऽ दहिला कोनो बात नहीं। एगो बात हम सुनलियो ग तू कहाँ ने कमाई खटाइ नहीं छी एकदम कोढ़ियापन करै छी। अरे जवानी में नहीं कमेबी तऽ तू कहिया कमेबी आब? हम कहै भरि दिन रहै छु तू अस्पताल में ई बात सब सुन लै छु कहिया केना केना सुन लै छु? हमरा टोल में बुढ़वा सब कम काम करै छी अभी शादी फिक्स करनाइ ई छोट काम है। अभी शादी फिक्स कऽ के आ रहल छी। अहू से बड़का कोई काम? आ लोक सब कहे के काम ही कहै छै, निकम आइ कहि दहो, कहि दहो। देखी भाई, तोरा से हम भेटी वाला छलियो ना, एगो तोरा से कामो छाल के। बुझलिए? एगो काम तू करबी है? काम कान बुझबो करबी तब न कोन काम हो कि सोझे पहले ही हो कह दियो। देखी भाई, हम जे काम करै छी जे अस्पताल में ना। अच्छा। एहि जे एगो प्यून के सीट खाली है, तो हम सोचली कि दोसर ककरा लगा दिए, तोरे लगा देबे, बेरोजगार छै। ए, ठीक रहते, करबी है? बड ठीक बात छै। तो डॉक्टर छा अपने तो नौकरी नौकर छा सरकार के, आ तोरा की मन हमरो नौकर बना, हमरो नौकर बना। अरे भाई, तेने नौकरी नौकर के कोन बात है ना? हम न करै छी प्यून त्यून के नौकरी भैया। बोला तोरे घर के कोनो रिश्तेदार होते ना, ओकरे लगा दे। पायलट छै कि प्लेन उड़े से नौकरी करबी है? तोरा तो हम समझे छलू नीक आदमी, तू तो वास्तव में एक नंबर के कोढ़िया छै, निठल्ला छै रौ। ए हे, फालतू ना बोला, कह दै छी हम निठल्ला कोढ़ी बात जे छी हम। तोरा कई गो रुपया गेलियो तोरा से मांगे, आ कई दिन तोरा घरे गेलियो खाइ ला कह मांगे हम, अभी तो हमरा लोग उल्टा सीधा बोले। तब कहे भाई, भलाई के दुनिया नहीं है। तोरा लागी हम नीक सोचलियो रे, तोहर बहिन एहि दिना उधारी गेलो दवाई मांगे के लागी, बुझलिए? ताहि दुआरे हम गरीबी समझ के करी कि तू काम काज करबे तऽ ठीक रहतौ। ठीक है। तू तऽ वास्तव में एक नंबर के खत्म आदमी। दवाई मांगे चलि गेलो तो तोरा मन हो एकरा प्यूने बना ली। जा जा हे, हमरा बहुत काम होबा।